गोदाइला गोदनामा बड़ा मजा आई, गोदाइला गोदनामा बड़ा मजा आई। अरे बड़ा मजा आई बही पर नमुआ लिखाई, बड़ा मजा आई बही पर नमुआ लिखाई। गोदाइला गोदनामा बड़ा मजा आई, गोदाइला गोदनामा बड़ा मजा आई। या दाई माँ सब छी ये, या घरबारी सब, या कोई छी ये, या गोदना गोदेबै। आबि गेल, आबि गेल अहाँके गाँवमे ढोरबा गोदना वाला। रंग बिरंग के फूल परवा लिअ, चंपा छेबै चमेली गुलाब, से के नाम लिखाउ, यरबा के नाम लिखाउ, भतरबा के नाम लिखाउ, जे कहबै से हम लिख देब। आबू आबू आबू, आबि गेल अहाँके गाँवमे ढोरबा गोदना वाला। एक पर एक डिजाइन अहाँके गोदि देत। बाँहि पर गोदबाउ, छाती पर गोदबाउ, आ चाहे मुर्का पर गोदबाउ। आबू आबू आबू, आबि गेल ढोरहाइपुर के ढोरबा। दिल देबै कोनो एक के, आहा। ओहो कोनो नेक के, जय हो। मंदिर के प्रसाद ने छै कि बांट दिए हर एक के। आहे रानी खूब छल्ला बता कोनो एक के। बाप रे बाप। सरवा नहीं चल खाली बहुत रंगै छी, रील बनबाबै छी। आ बाबू, इंस्टाग्राम पर हमर कन्या फेमस है। होय रे बा, इंस्टाग्राम पर फेमस होइ छौ। आ फेमस हेतै तब ने पाइ कमेतै। बाप काल हुआ पाइ कमाइ ले, काम करबे तू कोर छा आ पाइ कमाइ जा। आ इहो तऽ कामे करै छै, इंस्टाग्राम पर रील बनबै। हाँ हाँ, बेला चकला सरदार वाली तोरा पाती पाती दै देबो। आइए बेला चकला ली इंस्टाग्राम पर ना रील बनेलकै तऽ उ पैसा कमाइ छै बहुते बहुते। हाँ। हाँ। देखै छ केहन केहन बड़का बड़का स्टार सब बजबै है बेला चकलापुर वाली के। तऽ भेजी ने आज के काबे, भेजी ने, भेजी ने तो नीक हेतौ। देखक बाबू, कथी लए खिसियाइ छक? आइ की भेला तोरा आइ? की भेलै बात बोल नहि जबही, खेत सब पटबै के छै से। ओ गहूम गहूम सब गहूम पटेलक नहि से? हम ही खाली पटैयो, हम ही खाली खाइ छी रे। बाबू तऽ तू पटा लैता ने, हम कनि कनिया के रील। हाँ हाँ, घरे में घुसल ने तू, खाली घरे में घुसल, बौला घुसल। चल चल आ तू। यो खाना खा लिया ना तो जाए। हाँ हाँ, बाप का हलुआ खाओ। चल बाबूजी, खाना खाना ले तू। नहीं हम खाइ छी, खाऊ आहे। हे गोदबा लय जाओ गोदना। चल, चल, झूठो ए लगा, गोदना खाली गोदा घर में। ए बुढ़बा, ए बुढ़बा, गोदना गोदा का करे गोदना गोदवा का का बक मारे तुम्हारे अथी का गोत ना गोदबै छियो, ज्यादा फिरै छ। अरे ऐसे काहे तुम जो है खिसियाता है? खिसिया वाला कामे कर देता है। अब मैं गोदना गोदने वाला है ना। अरे तऽ गोदना गोदबाक मौगी सबके ना, मर्दबा के ई बूढ़बा के गोद के की हेतौ तोरा? अरे आजकल के जमाने में मर्दवा लोग भी गोदना गोदाते हैं। हमरा टेटू सबके नहि करवाते गोदबै के हैं। या जा। हैं? जा तू ओतऽ। सीधे बचे फुराई छे। है है बाबू, छोड़ा ना, कथी लए सीधे पाँच गोदना पाँच वाला पाँच। बाबा ऐसे काहे चिल्लाते हैं? अरे लाइए ना टेटू, अगर गोद देते हैं आपको। आए ये पोखरा पर जो है हम नहीं गोदवाते हैं। नहीं जा जा गोदवाइए। भागे। चला बुझिए। चला, छोड़ा ना, एकरा चक्कर में की पड़ै छ? चल ना जल्दी। एक नंबर के झनकटा बुढ़ा है, हैं? एक नंबर के झनकटा बुढ़वा है, अंगना घर में जाना पड़ेगा। हे गोद भाई ले जाओ जाओ ये गोदना, ये मोट की पतार की गोर की कारी किया। अरे गोदना गोद भाई का कारी। ओ अहाँ गोदना गोदै छियै? हाँ। आ केहन केहन फूल पारि देबै? अहाँ जेहन परबेबै तेहन पारि देब। सच हमरा मान में जरूर पाबै के छौ। चंपा चमेली गुलाब, आ यहाँ के से के नाम सेहो लिखै छियै। हाँ, हमरा देवर घरला के के नाम नाम लिख सेहो दे। लिखै आउ ना, छियै, आउ ना। भतार के नाम सेहो लिखै छियै। अहाँ की करबै से कहू। बैठू ना, बैठू ना तै पर। अतै बैसू। हाँ, कहली केहन केहन फूल पारि देबै अहाँ? रे यहाँ चंपा के पराओ, कमल के पराओ, चमेली के पराओ, जे कहबै से यहाँ के पारि देब। गुलाब कहबै तऽ गुलाब के पारि देब। हाँ, हमरा नाम ना लिखेबै से के तऽ ना वो लिख देब। पहिले हमरा चंपा के फूल पारि दिअ। चंपा के? हाँ। से कहियौ ना। अहाँके जे है अहाँके जटमलपुर, समस्तीपुर, मधुबनी, सहरसा, सुपौल, मधेपुरा सबटा इलाकामे हम ही गोदै छियै गोदना। नीक से हमरा फूल पारि दिअ। तब ने हम नामी गामी गोदना वाला छियै। आँय लब लब। आ नीक नीक गीत गइयो। आ, कोन कोन फूल कहलियै? चंपा के। चंपा के। चलू हे गोदा बाइले रे गोदनवा। गे my, गे my, कते जोर से गोदै छै गोदना यौ। ये एना किया करै छी अहाँ? आँय, सुइया घोपै छियै तऽ दुखेबे न करत। आँय अखनी सएह लऽ कऽ लपतै घरमे जाकऽ सुति रहब। हैं कैसन बात बोलै आ छी? सुइया दऽ खाइ दाँत पीसै छी। हो गोदैला गोदना माँ बड़ा मजा आई, गोदैला गोदना माँ बड़ा मजा आई, अरे बड़ा मजा आई बाँहि पर नमुआ लिखाई, अरे बड़ा मजा आई बाँह पर नमुआ लिखाई, गोदैला गोदैला गोदना माँ बड़ा मजा आई, गोदैला गोदना माँ बड़ा मजा आई। हमने गोदेबे गोदना बाप रे। बुझियौ आइ आइ आइए गोदलियै ना गोदना। लोक सब देखै छै पूरा जे बाँहि पर परबबै छै, छाती पर परबबै छै, मुर्खा पर लिखबबै छै, रंग बिरंग के टेटू से परबबै छै। एते सुइया से भोंकबै? सुइया के लहर एते हन छै तऽ हमरा की कहै छी। खैर छोड़ू, फूल पारि दै अहाँके, पैसा लाबू जल्दी। एक गो पहल 50 गो। 50 गो? ये 600 रुपया भेलै, 600 रुपया। हाँ। 600 रुपया केना भे गेलै? आँ 20 गो 30 गो रुपया ले एगो फूल पर आय। ऐ अहाँ काबिल भऽ गेली हन? ऐ गेदा गेदा चंपा के फूल परवलियै ना 50 रुपया 60 रुपया कहै छियै। अरे चंपा करे चाहे चमेली करे चाहे गुलाब करे चाहे कोनो चीज करे, 20 गो 25 गो रुपया लेना तऽ 1 किलो सीधा लेलक। अहाँ बड बुझै छियै आ हम छियै बुढ़बा। दै लो, लाउ जल्दी। अरे हमरा पास पैसा नहीं है, हम कहाँ से देब 600 700 रुपया अहाँके? से सब चले वाला नहीं है, हमरा चाही अखन पैसा तऽ चाही 600 रुपया। आइयो तऽ अहाँ पहिले से कहलियै जे हमरा 600 रुपया लेबे के है। है अहाँ ना पूछबै हमरा से कि हम पूछब अहाँ से? तऽ अहाँ आके किया बैठ गेलियै जे गोदना गोदवा लू, गोदना गोदवा लू? हम एहि चक्कर अहाँ से पूछने पड़लियै। देखू जे बात आब नहीं केलियै, अब काम तऽ हम कऽ देलहुँ अहाँके, तऽ पाइ दिही पड़त। हमरा नहीं है के 600 रुपया, हमरा पास 50 रुपया है, 50 रुपया देब पहिले कहि दै छी। आय आय लब लब नहीं जरा बाजू, काज करवा के अहाँ कहै पाइ नहीं है तऽ ई कोन बात भेल? पहिले किया नहीं बात केलियै हमरा से? आइयो जोर जबरदस्ती केकरो कभी 2 लाख रुपया देला तऽ 2 लाख रुपया अहाँके दे देत? आँ? जे रेट है गोदना के से अहाँके दिअ पड़त ना। एहिमे रेट के कोन बात, रेट के कोन बात है? 50 गो रुपया दे बस भऽ गेलै, से एको गो रुपया फालतू अरे नहि देब। पहिले के समय में रहे सस्ता सुविधा, आब तऽ देख महंगा कते से अहाँके पता है महंगाई के जमाना में। महंगाई तऽ अहाँके रिक्स ले लिया। है रिक्स लेब कथी बुझै छियै? है गोदना अहाँके पड़ल ना, पैसा चाही तऽ चाही। हाँ बेसी लबर लबर नहि करू, अहाँके हम नहि पैसा देब, एगो रुपया नहि देब, यो 50 गो रुपया नहि देब। की करबै अहाँ? की करबै? हाँ, हैं? कथी करबै? जब तक ने दोकान से नहीं निकलब हम। बदर खसो छिछियाल छिछियाल लऽ कऽ कोइ गोदना गोदा दिया, गोदना गोदा दिया, आ बदर खसो करके ने 600 रुपया लेबै। अहाँ हम छिछियाइ छी, हम किया छिछियाबियै? हम किया छिछिया छिछिया? अहाँके कोरफुटा बदर खसो नहि तऽ मरे वाला। कोरफुट्टी कहीं के? छिछिया के अबैया कोरफुट्टा सब बदर गदबा खसो एखन सब। पैसा करिया में जाई, काय करै करै है? ला पैसा कनी। कहाँ से देब? हमरा नहीं है पैसा, हम नहीं देबे। नहीं देबै तऽ घर में हम जाइ छी बैठै ला। बैठे हाँ। तो जाओ बैठू, हमरा नहीं जरूरत जब है। तक नहीं देबै तब तक हम जाइ अहाँके घर से नहीं जाब। घर से नहीं जाबै, घीच के अहाँके बाहर फेंक। ए, बाबू ने, अहाँ बेलेबै, अहाँके मजाल है, आँय? जब तक पानि देबै तऽ घर से बाहर नहीं जा सकै जे छी। दाइ, जे दाइ, हाँ। घर से बाहर केना नहीं जेबै? निकलो, ए, निकलो, फेर अहाँ- तऽ कोइ लीरी बीरी जबरदस्त- नहि करू अहाँ। अहाँके गेल छली बोलाबै ला, जबरदस्ती जाउ हमरा गोदना गोद दिअ। के गेल छली के बोला- बजलकै? आँ? के बजलकै? अहाँ अपने नहीं लिया? अहाँ बैसेलहुँ, हमरा से गोदबेलहुँ। ताहिमे अरे बाबा- तऽ गोदबेलहुँ तऽ जे उचित पैसा कथी से के हल्ला ले। भऽ रहल छै? हमरा पाइ चाही एखन के जे ई एखन। बजर खसो कोर फुटा एलै हँ, आ करके अरे गोदना बा, गोदल। ई गोदना वाला ई अपना अंगना में तखन से बैसले है से। आप कौन होते हैं बीच में बजने वाला? आय जाइए पीछे, जाओ रे, हमरा जाइए। हाय गोदना वाला। लबर लबर बीच में बजते हैं। ये धैले तबराक मारवा सोजा मुँहे फुला देबा खै दे। ऐ के मारता भाई, के मारता भाई? के हमर घर वाला छी, के छी? के ओ, हमर दबा घर वाला है। जकरे अंगना तकरे घर से भागबै। यो भाई साहब तो यहाँ के बहुत झंझट करे हमरा से, हम किया करबै झंझट? अरे कथी के झंझट बढ़ रहल है? कथी के झंझट? अरे हम गोदना गोदते आए घर उना अंगना सब में जा करके, आ आपके बहु गोदना गोदा लिया। हाँ। है ना? आ आप पैसा हो गया। मांग रहे तो मना कर रहा हम है। पूछबो नहीं करे कई रुपए गोदना गोदे, हम कहले 50-25 रुपया लेते तो हम गोदवा ले लिए एगो चंपा के फूल। अभी कहै छै 600 रुपया। शौख लागल रह सब किछु ले, शौख लागल रह, मारे तुम्हारे सोजा हम अथी कऽ देब। तो हम जान गेलै जे क्या 600 रुपया रुपया भेल? लेते मरतै ई। 600 रुपया भेल, 600 रुपया। 600 रुपया गोदना के? हाँ, हाँ। ओ भाई कते गोदली से 600 जे रुपया? खाली एगो फूल पारि देलकै हन। मारबै एतबे दूर के 600 रुपया भऽ गेला। 600 होतै नहि, महंगाई देखै छियै जमाना कतऽ से कतऽ गेलै। भाई, केतनो महंगाई अखन लहसुन कते महंगा है का? ओनाहि तऽ हमरा अरे मोटा 50 पूछे। 25 में लोक गोद दै छलै आ पहिले। आँय, आब अरे तू चाहै पहिले छै के छह सौ- जमाना किछु आओर छलै, हैं? अरे तैयो बहुते भेलै रुपैआ हो, 150 रुपैआ ले। आँय, तू बात करै छ। यौ भाई साहब, महंगाई के जमाना है, सब पर रुपैआ भागि गेलै। लहसुन देखियो कते महंगा है, प्याज देखियो कते महंगा है, है तऽ तेल कते महंगा है। सबटा बिल की एके गो गोदना पर तू जोड़ देबा? आ ओनाहितो हमरा घर में तेल मसाला सब खत्म भऽ गेल है। तऽ दुनिया खत्म भेल हौ। मोक्तापुर से तू हमरा चाहे तऽ- मसाला लिए के है, हया घर से तरकारी खरीदे के है, बुझलहुँ की नहीं? त्या दुआरे हमरा जे पाइ अरे चाही ओ 600 रुपया। मसाला लैके है, तरकारी लैके है, जे भी लैके है, तऽ एहिके मतलब कि हमरे घर से लऽ के जेबक पैसा तब खरीदबा? ये तऽ हम जे उचित पैसा बन से देबै अरे ना, उचित यो। कते सौ 150 रुपया भऽ गेला। आ यही 600 पैसा रुपया है कुछ ना। कहलाइ छै। जब गोदना गोदना है, चुप। 600 रुपया लेबा। अरे 600 नहि देबै तऽ 500 दी दियौ, 500 हटा। अरे 500 कथी के? 500 कथी के? कनि सीधा दऽ दे, 100 रुपया दऽ दे। ए ए, आप बब्बा काबिल है, आप काबिल है, हम बुढ़बा खाए हैं? ए बेसी लबर लबर। 500 से अखनी हम कम नहीं लेंगे, पहले जे हो जाए घर में। गे मोगी, तू बात कऽ के किया ने गोदली के? हम पानी भरे छले, देखलिए तऽ गेलिए, हम कहलिए कि गोदना गोदवा ले छै, हम किया नहि गेलिए जते रुपया लेतै। एते रुपया लेतै, एते रुपया लेतै। ये पहिले ना- तरकारी खरीदिएगा तो बात कीजिएगा ना, कैसे देते हैं? हाँ, से यहाँ से बात के लिए ये तऽ हमरा से गलती खुशी हो भऽ के गेलै। 250 गोदवा लेलकै। तू जबा तऽ जब जा। आ जा, सब फूल पैसा के अलग अलग दाम है। पैसा दे। चंपा के दाम अलग भेलै, चमेली के अलग भेलै, जा, जा। गुलाब के अलग भाई भेलै। साहब, तोरा 100 रुपया हम दै छियौ, तू जा। ए जा। काबिल बनते हैं आप, काबिल बनते नहीं हैं। जवाब तू। देखिए, इस बात पर ठोठी धर लेंगे, मेरा भी बहू है, धिया पुता है। आय हो, तू हमरा छोट दल भाग। कहे धरेंगे ठोठी, कहे धरेंगे? आपके बहू गोदना गोदा लिया पैसा, घर में अनाखानी करती है, हैं? अरे तो पैसा तो हम देते छियै ना तोरा हो। कहाँ देते हैं? अब 100 रुपया दे रहे हैं, 100 रुपया हम लेंगे, हैं? ले ले। ए पाई रखिए, पाई रखिए, 100 रुपया। ये गलती तो हमरे में है ना, हम पूछलिए ना, गोदना गोदवा लेली, दे दे, 600 रुपया मांगे छै, एकरा संगे झगड़ा कर जा। मौगी तोरा फिट कऽ देबो खाली यार, गोदना वाला से फरियाबे दे पहिले, तकर बाद तोरा हम देखबै छियौ। अरे तू पाइ लेने बिना जवाब नहीं? नहीं। ठीक है, क्या गो दऽ दिया? हम 500 रुपया कह रहे हैं ना, 500 रुपया दीजिए। ले हटा, जा जा जा। पहला पहला बहुनी था। जा। आ तै में झन जा। सही बात तू कहलक, एहिमे तोहर गलती कोनो नहि छला, जे गलती है से ई मौगी के है। तोरा की बुझै छी गे? है है है, की बुझै छी गे? की बुझै छी है? अरे तऽ कोनो चीज करी तऽ पहिले दाम दिरो कऽ लैके चाही। रुपया लेतै। आइ हाट बाजार जाइ छै तऽ दाम दिरो कऽ के लै दै छै कोनो सामान गे है? हम तऽ कहलिए एकरा से गोदना गदली तऽ किया ने तू दाम दिरो केली? आ यान में रहबै छलै तऽ 20-25 गो रुपया लै छलै, किलो चावल लै छलै, चलि सब जाइ छलै। पैसा अथी छै, समय समय के बात छै गे, जेहन समय जुगेले ओहन काम करे है। आब कोर पुरते बजऽ करते, आब कोनो चीज करे से पहिले पूछि लेबै तब आब कोनो काम करबै हम। से कान खोल के सुन ले, आइ तारीख के बाद जे एना केला गलती तऽ मैं तऽ मैं सोचे मुँह फुला देबू, मुँह फुला देबू। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै कते बड़का गलती हमर कनिया केलकै। आँय, गोदना गोदा लेलकै आ पाइके बाते नहि केलकै, से कए गो रुपैआ लेबहक? आँय, आ गोदना गोदलाके बाद कहै कन हमरा 600 रुपैआ दै लए गोदना वाला। आँय, आब तऽ दैये पड़तै, किया तऽ गलती केलकै हमर कनिया। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ, हाट बाजार जाइ छी तऽ कोनो सामान खरीदै छी तऽ सबसँ पहिले दाम दिरो कऽ लिअ, तकर बादे कोनो सामान खरीदू। ई नहि कि सामान लऽ लिअ, झोरामे कसि लिअ आ तकर बाद दाम दिरो करू। एहन गलती कखनो नहि करब, नहि तऽ ओनामे की हैत तऽ बेजती भऽ जायब।